देखा ना, देखा ना, हमरा हटा के अपने से तरुआ तरे है अपने से। तोरब न आ हाथक हमरा खाय के नहि इच्छा होइत रहैया। हाँ, वे हाथ झड़कते ना तब बुझते। अच्छा, झड़कते। हाथ झड़कते तो आ केहन छी से हमरा- नकटी हाथक नाक लके खसैत रहै छी। हिनकर नकटी नहि होइ छै नाक हैं? मे। अहिया हिनकर जतने नाक नहि होइ छै। आ नेता सुतैत रहू, इएह हाथे सब चीज छुअैत रहू। कोई बात नहीं, बनावत न। बनेबे मौगी करै जी का मौगी मेरे का साइड हटा दे, अपने बैठ के बनेते मौगी जी हाँ का। तऽ बनेबै। आय? रंग बिरंग के खेबै बना बना के। तो खाओ ना। ओकरा देह किया जोड़े? हमरा क्या देह जरत? हमरा क्या, हमरा कुछ ना देह नहीं जरे है। एहन देह जोड़े से देखने छी केहन केहन बनबै छी तलवा। हे देखियौ, देखियौ ने केहन केहन बने। एहन तऽ बनेलहुँ हमरा नहि। देखाबो नहीं, देखाबो नहीं मौगी जी का छलड़ छलड़। छा छंद करा एहे के लुरिया जी। मौगी जी का छर महर करे है, छाड़ छर महर। गैर बन के ताल खेत करे है। हमरा नहि होइया सब चीज बने। भऽ गेलै, बस कनि के देर छल छल करू ना। हाँ। अपन सिया के हम फोन करी के आबै ना बाहर से, तब देखे तऽ छड़ बड़ कर। हमहूँ केने छियै, बेटा के फोन केने छियै। तऽ की करतै? ओ आबि रहल तऽ छै। की करतै? हिनकर की बेटा के करतै? होशियार ज्यादा छै, बुझलखिन ना? अच्छा, हमरे अच्छा। पास लेतै, हिनकर नहि। अच्छे। अच्छे करे अहाँके। देखबै ने ककरा हेतै। नहि नहाइया नहि किछु करैया। अच्छा। कोनो नहि के साफ सुथरा, नहि कोनो काम हम करत। बड भसन रही ना। छेबे करी अहाँ। अपना बड चिक्कन, हम बड नहि भसन रही। दतमनि केलक, नहि किछु केलक। अच्छा। आ लोह मे घुसल रहल आ से नहि साफ करैत रहल, तेहन या छै। हमर न देख के छाती फटै छै, ताहि दुआरे ना करे। तऽ लोह किया बनबै छियै? ओहिमे गन्दा सब घुसै छै। बढ़ेते नहि, बढ़ेते बड़ नहि। शौख लोह रहते नहि सब तऽ रहते नहि सब। सफैयत राखै मे शौखे नहि। कहाँ ना किया सफैयत ने मोन राखल। ओकियाइत रहैया कोनो चीज दला खाइत रहैया। आब जे कहियो देबै हम बना कऽ तऽ नहि पिलुआ धऽ देलियै हिनकर खाना मे, तऽ फेर हमरा कहतै। जाउ ना। पिलुआ धऽ धऽ देबै हम, पिलुआ धऽ कऽ खिया देबै हम। हमरा हमरा बेसी खेबै कोनो चीज। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ पुतहु के। आहा, अपने बनबै छी तऽ केहन साफ सफैयत रहैया। आ बनि गेलै हन, आब रास्ता से बुझा दै छी। ये भगनापुर वाल वाली भौजी। यो डरबा बौआ, यो कहिया एलियै पंजाब से? अरे अखनी आबिते छियै। ओ अखन ते आबि रहल हाँ, छियै? गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। आ सब ठीक है ना? हाँ, सब चीज ठीक है, लेकिन की कहू, अहाँके घर में एतेक ने लड़ाई झगड़ा होइ है से पूछू मत। बुझियौ लड़ाई झगड़ा? हाँ। ये ठीके कहै छी भौजी, ये हमर बाबुओ फोन केने छलै, हमर बहुओ फोन केने छलै का कि जल्दी से गाड़ी पकड़ के आबि जाओ। आ बात की है से हमरो ने ठीक से कहलक हन कोई, बुझलियै? आ ताहि दुआरे जे कच्छा फैक्ट्री में से हम जे है छुट्टी लऽ कऽ 15 दिन के आ तब एलहुँ हन पंजाब से, बुझली? बुझियौ। हम कच्छा फैक्ट्री में रहै छियै ना। हाँ। 34 नंबर कच्छा, 32 नंबर कच्छा, ओकर बाद 36 नंबर कच्छा। ओ। जे जेहन साइज के रहै है बहुते ऑर्डर छलै आ से छोड़ि कऽ आ छुट्टी लऽ कऽ एतऽ आबि गेलियै। आब की है बात से नहि जाय। दुनू दुनू फोन केने रहै का बाबू की हमर। रहतै बात, जब ससुर में आ पुतोह में नहीं पटै है तब ना अहाँके फोन कऽ के बजेलक है? आँय? बुझियौ हमरा बाबू से नहीं पटे हमरा बहू के। नहीं, ये अहाँके बहू के चाल चलन छुछुन्नर वाला है। कहे देखे में सुनरी आ करनी के छुछुंदरी। बुझियौ। आ ये नाक में औरी करत रहै आ खाना बनाबै है। आँय, आ खाना पीना ओकरा हाथ के नीक लागत से कहियौ? देखियौ ता एहन पपियहिया है। खाना केहन पीना पपियहिया तऽ से बियाह सफैयत के चीज है ना, जते साफ सुथरा से खाना बनि तऽ ओते नीक रहै है का। तऽ तऽ बुझाए वएह ने। बुढ़बा देख लेने होते ओ चीज, तें दुआरे ओकरा जे है। हाँ, वएह बात के खातिर बुढ़बा बजैत रहै है। आ ओकरा नीके गप न समझाबै है कि कनिया ये साफ सुथरा से खाना पीना बनाओ, खाना पवित्र से बनाओ। आँय, आ से अहाँके कनिया नहि मुँह लागल बजैत रहै है ससुर से, तऽ झगड़ा तऽ फंसबे करतै। हमरा सबके सुनि सुनि के बुझियौ कि हमरा सबके अपने माथा सनकल रहल। अच्छा ठीक है, ठीक है, आबि गेलियै हम ना। आब ओकरा समझबै छियै मौगी के, आब समझेबै। हाँ। बुढ़बा जे है से छमर छमर कऽ के तरुआ बना के खा लेलक आ पतिला के छोड़ि देलकै बाहर में। आब मुझे हम आँय खाय ला जाने हम करे ला नहीं जाने हम सब बर्तन बासन माजि के करत से से तऽ होबे नहि करै छै। ई सब काम हम करियै। छोड़ू बर्तन तर्तन, हम अपने माजब। हटू हटू हटू। हम माजै छियै ना। नहीं है ना, अहाँ हाथक माजब हमरा नहि हाथ में खाइ के छै। कैला हमरा के पिलुआ फड़ल छै? हाँ, पिलुआ या किछु छै, हमरा नहि होइया अपन पर। हमरा नौटंकी नहि करतै। कथी नौटंकी हम नहि करू? हम नहि कहै छी जानब। छोड़ू, हटू हटू जाउ। कह दै छै बस बुरा करबो नहि करतै ना करै छै। हमरो से बुरा कोई नहि हैत। कथी करथिन? आँय? कथी नहि करू। ठीक छै, माजब माजब भने। जाउ ने तऽ जाउ। अपने माजब के ने माजब। हाँ, माजब। भगवान करे हाथ में एकरा कटि जाए, करछुले से हाथ कटि कटि जाए। जाए। हमरा करछुले से हाथ कटि जायत। हमरा ला नौटंकी करे अबै है। देखो पाइयो दऽ देलक हन पपिया ई नहि पड़ै। हम पापिया? तऽ के पापी छै? एक नंबर पापी तऽ अपना है के। हम छियै पापी? बुढ़वा बुढ़ौरा कहीं के नहीं चल। बाप रे बाप, देखो केना आबै छै छिपा माज के अथी केलक से लेके एक रति सफैयत नहि माजैत रहल। एह, नाम नाम कते हम साफ कऽ देबै ने, दम झलका देबै। बाबू। हो बौआ। बाबू, गोर लगै छियै। निके रह बौआ, निके रह। ई तू की कऽ रहल छह आँय? अपने से तू बर्तन मजै छह? हाँ। अपने से नहि मजियै, तोहर कन्या तऽ सफैयत रहबे ने करै छौ। बुझा ऐठे पुछे में बैठ दऽ दै छै। अच्छा, तऽ तोरा घर में पुतहु हका आ तू बर्तन मजबह? ओकरा हाथक हमरा कोनो चीज खाइके इच्छा नहि होइए। ठीक है। ठीक नास्ती है। खोजैत रहत, नेता सब करैत रहत आ मुँह में लगा लग लिपस्टिक, ने मुँह धुलक ने ठीक किछु। है, ठीक है, हम समझाबै छियै, समझाबै छियै का। वाह। बाप रे बाप, इएह चलते बुझाइ झांझमन भेलै हन दुनू आदमी के। आँय, ई की कहै मौगी घरे बैठल बैठल से नहि जाइ। ये कहाँ गेलियै? अच्छा बनी वाली। अहाँ चलि एलियै? बाहर निकलू, बाहर निकलू। आइए अहाँके चर्बी मोट भऽ गेल हन? आँय? आइयो ओहि तऽ गरमा किया गेलै ओहो हमरे पर में? आँय? ई फैक्ट्री में हम काज करैत रहै छी आ धाइ से फोन टुनटुना देलियै, अहाँ टुनटुना देलियै, बाबो टुनटुना देलकै का। ई घर में की ताल मात्रा चलि रहलै हन? आँय, आ हमर बाबू जे बर्तन में जाय बूढ़ भऽ कऽ, से किया? तऽ हम कहलियै, हम कहलियै बुढ़ो के बर्तन माजे ला? आँय, बुढ़ो तऽ अपने खोखियाल रहै है। हमरा खाली कहै तू सर सफाई में नहीं रहै छै, अपन खाना अपने हम बनायब, अपन बर्तन अपने से माजब, सब कुछ अपने से करब, तऽ हम कथी करी? तऽ तऽ उल्टा पुल्टा हरकत करैत होबै तें दुआरे ने बाबूजी कहलखुन। अखनो हमर समय ले बौआ घुमि के से देखे नकटी लऽ के अथी करै आ इएह हाथे बैठ के भात के। अरे तऽ सर्दी भए गेल तऽ की भऽ गेल? देखी, देखी बौआ, देखी। सर्दी होय चाहे जुकाम होय, खाना बनबैत काल या नाक में ओंगरी हैं, देहात लोक नहीं हगुएला। ए, हरदम माथा हगुआबैत कपार नहीं छूलक हैं, आ यहाँ जे नाक छुएत होबै, देह हाथ हगुआबैत होबै आ उएह हाथे जे खाना छू दैत होबै। ढील हेर लै छै, इएह हाथे ढीलो के पुट पुट मारैत रहै छै। खाना पीना है सफैयत के चीज, जते साफ सुथरा से बनेबै ओते नीक रहै है का। आँय, तें ने बाबू के मन हमरा भीतक रहै। नहि हाथ मोतियाबै आवाज कहै है। छै, किछु कोनो चीज नहि करैत रहै छौ। सुति कऽ उठा चुल्हिए लग। ई देखै छै के दिन हम देखलहुँ हन? ई बुढ़बा में देखै चाहे के मुंह लागल फेर जवाब नहि कहियो हम बाबू कैसे से। मुंह लागल जवाब? अपने बाप के नहीं कह सकै छियै? ओकरा के गलत है ऊ? नहीं, गलत गलत है। देखो, गलती पड़े छै। हाँ, तो बढ़िया है ना, बड़ घिन लगे हमरा तऽ खाय पिए में तऽ अपने बना के खाओ। अरे जाय जे बात कहै है बुझे के किया नहीं यहाँ जे कोशिश करै छियै, किया नहीं बुझे कोशिश करै छियै का? फोन अहाँ सब के लिए हम जाय कछिया फैक्ट्री में काज बंद कऽ कऽ आ 15 दिन के छुट्टी लऽ कऽ एतऽ पर एली हँ, जे आखिर घर में की भऽ गेलै। से अपना बाप के कहियौ ना। ई छोट मोट बात ले जे टोना मेनी करैत रहबै घर में, हम काम जे कऽ पेबै? तऽ हमरा की कहै? इएह फैसला करै हम पंजाब से एलियै हन अखनी आइ धुरियान पकड़ि कऽ। बाप के कहू अपना। अहाँके कहत, हमरा किया कहत? अहाँ हम थोड़े पापी छी। हमरा खाली खरूम की सुधारि चढ़ल लिअ। है? खरूम की हमरा चढ़ल है? तऽ ककरा चढ़ल छै? ककरा? बुढ़हारी में छलर छलर छम छम के ने। आ जवानी में तऽ एते उड़ै छै तऽ आ बुढ़ारी में की हाल बाबू है? मुँह नहीं लगावा, मुँह नहीं लगावा, जा तू दूरा पर, दूरा पर जा। बुढ़ारी में तऽ और जा, की जा। करबै? हम तऽ बड़ी हीरोइन भऽ गेल छी, जवानी में तऽ हीरोइन नहि भऽ गेल। कह दियो के खेत हम नहीं बना के कथी है कि उन्हें बनायो के दो घंटे कथी हमरे बात करना है? बुझ। हां। अब जा ना अरे आप बड़ बुजुर्ग। कतौ जेबै बौआ, कतौ जेबै? छोड़ि के चलि जियौ। अपन इज्जत लोक अपने बचबै। जा, की करबहक? समझौला एबे केलियै ना हम। आब उ समय नहि छै। हम समझाबै छियै। हँ तऽ जा तू समझाइ। कोठारी पर जा। ठीक छै, हम जा रहल छी। ई की करत घर में से नहीं जाए कहै छी। घर में तऽ हमरा कहियो- तोरे आँखि तकैत रहै, तोरे आँखि। घर में कहियो आग नहीं लगा दियो, बच के रहब। आगि लगा दियो आ कुछो कर दियो। आँय, ला पानी पिए ला। बैसते बैसते हमरा फोटो सुखा गेल। ठोर कहाँ सुखा गेल? तऽ ठोर सुखा गेल एकरा बेसी बुझे है के लुआ। देख देख, ये चारू अंगुरी किया पानी में डूबल छियै? आँय? अरे पानि देली तऽ। पानी लोक लबै एना कऽ कऽ, ई नहि कि एना कऽ कऽ अंगुरी डुबा कऽ। आँय, इएह पानी में पियब? तें दुआरे ने बाबू बहैत रहै का। ओते बिटंडी करे के है तऽ ले जब लऽ लिअ लिअ पियौ। इएह दुआरे बाबू हमर बजै है का, पपिया है मौगी कहीं ओते सामने देखा हमरा ल, अपने से कऽ के खाओ, जाओ। अपने से पानि लऽ के पियू जाओ। ई चारू आंगुर जे पानी में डुबा देलकै आ तब कहलकै पानी पीऊ। अपने से करब, अपने से खायब, अपने से पानि लऽ के पियब ने, अपने से हर काम करब तब पता चलत। हाँ, हमरा ला बेसी तोरा हम बात पूजा करबौ, घर में बैठा के घर में पूजा करबौ। बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू सब कहियौ केहन केहन मौगी सब पपिया सब होइ है का आँय जे खानो पीना जे है साफ सुथरा से नहीं बनबै है, देह हगुएलक, माथा में ढील खखोरलक, नाक में उंगली केलक आ तब जाके जे खाना के छू दे का। ई कोनो बेजा बात कहलकै बाबूजी? बेजा बात कहलकै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेहन तरहके ढाठी हमरा बहूके देखलियै ओहन ढाठी अपने सब नहि करब। खाना पीना बनबै छी घरमे तऽ सफैया से बनाउ, साफ सुथरा से राखू, बुझलियै? तखने घरमे बरक्कत होत। आ एना जे करबै तऽ केकरो मनमे दिक्कत भऽ जेतै आ केकरो मन भटकि जेतै।